हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। तऽ आउ हम देखबै छी जे खेसारीके साग हम कोना बनबै छी। तऽ साग पात बनबैमे बड्ड मेहनत, एकटा एकटा कऽ के बिछऽ पड़ै छै। देख सकै छी अहाँ सब जे सबटा बिछ लेलहुँ, एकटा एकटा के तोड़ि देलियै यऽ आओर जते डंटी फंटी छलै सबटा फेक देलियै हन। आओर खेसारी सागके कटैके मोल छै जे अहाँ कतेक महीन काटि लै छी। ई कला अपना सबके देखल जाइ छै, बूढ़ पुरान सब नानी दादीके देखैत हेबनि सब जे एकदम मैदा मैदा काटि लै छथिन। लेकिन हमहूँ बहुत हद तक कोशिश करै छी जे हमरो सब महीन कटए, लेकिन हुनका सब जकाँ तऽ नहि होइए, लेकिन काम चलाउ हम काटि लै छी। देख सकै छी अहाँ सब, ई जतेक अहाँके महीन कटायत ओतेक सुन्दर साग बनत, नहि तऽ ई फरफर करैत रहै छै बनलाके बाद। तऽ हम सबटाके काटि लेलहुँ धीरे धीरे, आ कटलाके बाद से पहिले तऽ लोक हण्डीमे रन्है छलखिन, लेकिन आब आइ काल्हि तऽ हमरा अहाँके से सुविधा भऽ गेल हँ, कूकरमे बनेबै एकरा हम। आओर धोइ नहि छियै पहिले, किएकि ने ओ तहन पिछड़ै छै कटैमे। तऽ काटिके धोइ लेलियै यऽ आओर कूकरमे एक कटोरी पानि दऽ देलियै, कनि नून आओर हरदि स्वाद अनुसार, आओर सागके ओहिमे कऽ से कूकरमे दऽ कऽ एकरा सीटी लगा देबै। तऽ एहिना होइ छै, नून हरदि अहाँ बनबैतो काल दऽ सकै छी, जिनका जेना सुविधा होइ छै। तऽ हम पहिले दऽ देलियै यऽ आ तकर बाद अहाँके से एकरा गैसपर चढ़ा देलियै यऽ आओर एक सीटी लगलाके बाद कम कऽ देलियै हँ आ बस 5-7 मिनट रहऽ देलियै, ओकर बाद उतारि लेलियै हँ। फेर लोहियामे तेल गरम कऽ कऽ ओहिमे कनि जमाइन, सुखायल मिरचाइ, एके चुटकी हींग। हींग देलासँ ई होइ छै जे अहाँके कनि स्वादोमे नीक होइ छै, आओर ई कहल जाइ छै ने जे खराबी करै छै, नहि खेबाक चाही, तऽ ओहिमे सहायक होइ छै। ओना तऽ हम एगो रील पोस्ट केने रही जे हमरा घरमे से बहुत कठिनसँ साग अबैए, थेथर भऽ कऽ खा लै छी, हमर बरके नहि मोन रहै छनि, लेकिन हम 1 से 2 दिन स्वादे हमरा सबके एहन नीक लागैए जे खा लै छी। तऽ देख सकै छी जहन सेमसँ भऽ गेलै हँ, गैस निकलि गेलै, तकर बाद से ओकरा झाँच लऽ कऽ छानि कऽ लोहियामे कऽ दऽ देलियै यऽ। बस एकरा धीरे धीरे अहाँ भूजि दियौ, सबटा पानिमे जते छै से जरा दियौ। सहीमे खराबी तऽ करै छै, जिनका जोड़के दर्द रहए हुनका नहिए खेबाक चाही, लेकिन हमसब एखन कनि खा लै छी जे चलू के अमर होइ लए एलैए, जेबाक तऽ छैहे, ताहि दुआरे जीवमे कनि नीक लगै छै तऽ कोनो बात नहि, खा लै छियै। आओर हमरा कोनो एहन दिक्कत नहि यऽ, ताहि दुआरे जिनका शिकायत रहए से नहि खाए। बस भऽ गेलै, देख सकै छी कनि काँच तेल दऽ देलियै ऊपरसँ, आ काँच तेल देलासँ बहुत नीक ऊपरसँ स्वाद आबि जाइ छै। ताहि दुआरे कनि भूजैमे कमे तेल देने छलियै, एहिमे काँचे तेलके बेसी स्वाद निखरि कऽ आबै छै। बस भऽ गेलै खेसारीके साग। आओर तकर बाद ई बाटीमे दऽ कऽ हरियर मिरचाइ तऽ एकर मेजन छै, बिना हरियर मिरचाइके तऽ ई नीके नहि लागत। आओर बेन तिहार जिनका देबाक अछि से दियौ। आओर हमरो कए दिन आयल यऽ, तऽ सब अपन याद करब जे किनका के देने छथि, किनका के दै छी।